कोनो लड़की अगर कानै छै ने तऽ ओ चलैवला छै, कियाकि लड़की सब कनि इमोशनल वीक होइ छै। लेकिन अगर कोनो लड़का कानि रहल अइ ने तऽ बुझि जइयौ जे ओ बड्ड कठिन परिस्थितिमे अइ, मतलब ओ अपना आपके सम्हारि नहि पाबि रहल छै, ओकरा कोनो रास्ता नहि देखा रहल छै, तैँ ओ कानि रहल अइ। लेकिन अपना सब कानै लए नहि बनल छी। दर्द होइए, कष्ट होइए, तकलीफ होइए, बर्दाश्त करियौ, कनियौ नहि। लेकिन कखनो काल स्थिति बदसँ बदतर भऽ जाइ छै तऽ हमर सबके आँसू बहि जाइए, नहि रोकि पबै छी। जहन कोनो रास्ता नहि देखाइ छै जिन्दगीमे तऽ लड़का कानऽ लगै छै। ठीक छै, कानै छियै, कोनो बात नहि छै। अपना आपके ढालि तऽ नहि छै एहि परिस्थितिमे जे कानै हमसब बहुत कम छियै, कियाकि अपन सबके समाजे कहै छै ने जे मर्द को दर्द नहीं होता, लड़का कानि नहि सकैए। हँ, ठीके कहै छै, कियाकि कनबो अगर करबै तऽ करबै की, कानि कऽ की करबै, आँसू बहा कऽ किछु नहि। अपन स्थिति अपन परिस्थिति अपनेसँ सुधारऽ पड़त हमरा अहाँके, कोइ आबि कऽ सुधारि नहि देत। दर्द होइए, तकलीफ होइए, बर्दाश्त करियौ, कनियो नहि, नहि कनियो। कियाकि लड़का अगर टूटि जेतै ने तऽ एकटा परिवार टूटि जाइ छै।